हेलो, अरे हम बोल रहा हूँ भगवानपुर से भुल्ला, अपना बाबू का बेटा। तुमको समझ में नहीं आता है? नहीं जानती? अरे हम बोल रहा है भगवानपुर से भुल्ला, अपना बाबू के बेटा। बुझा? कितना बार बोलेगा कि हम बोल रहा है भगवानपुर से भुल्ला, अपना बाबूजी के बेटा। हाँ, अरे 20 बार बोल दिया ना कि हम बोल रहा है भगवानपुर के भुल्ला, अपना बाबू के बेटा। जा, ई मुनसा कतऽ चलि गेलै भोरे भोरे उठि कऽ? एहि मर्दबा के आब हम भोरे भोरे कतऽ तकियै? कतऽ केन्हरमे है? कतऽ जइयै ताकै लए? कतऽ भोरेसँ उठि कऽ चलि गेलै? कतऽ जइयै तकै लए? आँय, केन्हर भोरे उठि कऽ चलि गेलै? कनिया से चोरा के ने बात करै छी। अहाँ भगवानपुर हाट पर आउ, अहाँके पायलो दे, झुमको दे, नाको मचा दे। गैम्या गैम्या, ई मर्दवा अतऽ है आयल। आइ हम तोरा झुमका दियाबै छियौ, नथिया दियाबै छियौ। हम कहै छियौ तू हमरे से प्यार करै छै, तू तऽ आओर कोनो छौरी से बतियाइ छै। बतियेबे? आँय, झुमका देबही, नथिया देबही, बरैली देबही आओर मारले हमरा, हमरा मार लगा। तू मार दी भके मारा दावा के मार लगा। आय हमरा ऊपर मारल आ भाई, आ तू ऊपर कथी करै आय छ? हमरा ऊपर मारल हुआ भाई, लगे आ तू ऊपर। तोरी बे इहो कतम पिछड़ा हम। मर जाइए। आय नहीं छोड़बै, आय छोड़बै तो जुलुम भऽ जेतै। बाप रे बाप, कपारे पर चढ़ि गेल। हमरा मोबाइल के भेजा के खराब कऽ देना। मोबाइल देखै छ? मोबाइल देखै छ? मोबाइल के ले ले ले, खोलि देलियौ, ले ले। तोहर ई मजाल जे हमरा मोबाइल के फाड़ि देला। आय हम तोरा देखबै छियौ। गमिया गमिया। आय हम तोरा देखबै, आय हम देखबै छियौ, आय हम देखबै छियौ। हमरा मोबाइल के जेना भाई के कहला तू नहीं रे। इएह दुआरे लगमे नहि शादी करना चाही। कनियो टंठा मंठा भेल कि मौगी सट सिन नहिरा चलि गेल। दूरमे रहतै तऽ कनियाके देखले नहि रहतै तऽ जेतै की? या देखियौ, शादी केलकै या कनि टंटा मंटा केलियै, नहिरा गेलै। आबऽ दियौ आ एकरा भाइयो सबके देख। राम सीताराम, आइ तऽ हम तारी निकालबै भोरकटिया। बिछा के आराम करू। आइ तऽ पूरा हमर मन खुश है। आइ बुझाइया सब गाछमे हमरा तारीसँ भरल हेतै। आइ तारीसँ आइ पूरा फुल भऽ जेतै। ओ भैया, ओ भैया हो, हमरा आइ फेर मारि के भगा देलकै हो। के? भैया। के, मेहमान माँ? हाँ, हो। आइ तऽ हम भैया, खूब आइ मारि फेर मारबै मारि आइ। देलकै। सब दिन उ सब से हाल करे हे। बड मारने है हो। आइ के आइ छोड़बै ने हम। हो भैया, तू कथी ला पानि में कूद गेल ह? ई जे हम मेहमान के जे देखै छियै खच्चर पानी तऽ तामस पर हमरा अपने मन होइया जे पोखरि मे कूद जाउ। गमे गमे, हो भैया, तू ऊपर हुआ, ओकरा ई दुनू भाई बहिन मारे ला जाब आ कि तू अपने कूद गेल आइ ह? छोड़बै, मारलक आइ, चल छोड़बै आइ नहि, आइ चल। छोड़बै नहि। आइ दुनू कतऽ भाई है? बहिन एकरा आइ खूब आइ खून कऽ देबै आइ, चल। खूब का कूटे के। चल तऽ देखी तऽ मेहमानमा आइ कथी करे है। के यौ? काम गड़बड़ा दे है, मारी पीटे है बहिन के। अच्छा। चल तऽ आइ। फेर लफड़ा केलक? हँ? लफड़ा नहि केलकै, नीक जगह लफड़ा केने चलू। है। ओकरा घर पर हैत ने तऽ आइ देह हाथ तोड़ि देबै आइ। हँ, तोड़ि देबै। आइ खूब मारि मारबै, फैसला नीक जगह रे। मेहमानमा, तू एना किया करै छी? हूँ? हे हे हे। गे बहिन, तोहर केहन माइट हो घर में लागल जे हम जा जगह जाइ छी ता जगह गिरबे करै छी, मुँहे तोरा आँख फुटल। कहलिए तू सीधा से चल तऽ तू अपने ओढ़र एकरा छोड़ देलह, ओना टकरा गेल ह। तऽ मेहमानमा के हम चिन्हबे नहि केलियै, ड्रेस केहन पहिरने है, मुँह हैया कान नहि ह, लटकौने। हैया नहि ह, भैया, हैया नहि देखै छह? देखियौ ने, मोबाइल के फाड़ि देलकै गा। आब एहे की लाठी कहियौ? लऽ के मारलक हाँ, इहे लऽ कऽ आइ हम मारलक छोड़बै भैया, नहि आइ। इहे लऽ कऽ मारलक ओइ। हमरा। हमरा छोड़ि दियौ भैया, भैया। देखो पार्टनर, देखो, मारियो नहीं है, छोड़ दियो, छोड़ दियो, मारियो नहीं, मारियो नहीं। अच्छा अच्छा, ओकरा सजा मिलतै। भाई नहि छै तऽ हमरा बड मारै छै। अच्छा, बहिन, बड मारलक हमरा। तू इएह कह, एकरा कोन फैसला करबाक चाही जे दोसर दिन से ई काम नहि करे? भैया, हमरा छोड़ि दियौ ने। कथी ला छोड़ि दे? मारलिही तू कथी ला? हम कहै छियै, हम काटि दह एकरा। काटिए देबै आइ हम नहि रहतै आ नहि एना करतै। नहीं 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 नहीं। काटि देबह तऽ की हेतै हो? काटि देबै तऽ दोसर दिन से कामे नहि रहबे नहि करतै, नहि तऽ ओकर कोनो मूड़ी नहि रहतै। नहि नहीं नहीं, तब ई काटह तऽ नहि। कोन दोसर दोसर कोनो दोसर कोनो सजा फैसला दहै। कऽ दियै? हँ, से डर हेतै दी। डर हेतै? हँ, एहन काम नहि अच्छा, करतै। ठीक है, हमरा दोसरे एक कोनो हाथ फैसला करै छी, लेकिन एकरा हँ। खूब कर हमरा आय, जेना मारल सुनू, के की सुनू, हो भैया? भैया। ए लाठी लऽ कऽ तेना मारै एकरा हैया, से चोट लगतै की? अरे हँ, तेना मार। हे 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 हे, छोड़ दो, छोड़ दो। भैया। फैसला के चली हाथ ना। तोड़ि देबै आइ, आइ आइ दे हाथ तोड़ि देबै एकरा। खूब का मारल तऽ हमहूँ मारै छी। भैया। रुक दो, रुक दो, रुक दो, भैया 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 कहै छै कुछ बजै ला चाहिए। हे बाज ना, कथी बजै ला चाहै छ? देखियौ भैया। अखन छोटे के भैया कर छै, भैया कर छै अखन। हे हे, बज दी, बज दी, की की बजि रहल है? आब अहाँ मूड़ी काटै छलियै। हँ। छोड़ि देलियै अहाँके नजरमे हम गलती केलहुँ हँ, तऽ बहिन से पुछबै ने दोसर सजा। पूछै छै, लेकिन तोरा सजा मिलबे टा करतौ। भैया। अच्छा, तू इएह लेकिन बात छोड़ै के नहि जे है। कोन फैसला कऽ दियै जे दोसर हमरा दिन जेना मारल के तेना मार। ओना मारबे? मान मान लागे गेलै। आब एकरा फैसला कऽ के कान पकड़ के उठ बैठ करबाओ तब ई आदत छूटत। तखन उएह कह जे एकरा कोन फैसला करियै जे हम जे फैसला सुनेबा से करबै। हँ, करबै, किया नहि करबै? हँ, तऽ हम थूक फेकबै एकरा कहऽ चतै। हे। एकरा कहऽ चतै ला। थूक फेकै हो, लेकिन तू चखी, तू फैसला तोहर बने हो। हँ, तबे सुधरत। भैया, ई की? कोनो फैसला भेलै? हमर बहुत थूक फेकतै आ हम चटबै तऽ जनाना सब जे गाँव घर में देखतै ना, हाँ, हाँ। तऽ ओहो अपना अपना मर्दावा के कहतै थूक फेक आ चाट। तऽ जेहन करनी करबह तेहन भरनी पेबह। तू मारलह कथी लए? सुनियौ ने, अहूँके कनिया होत। हाँ। अहूँके चटायत। अहाँ दिमाग से सोचियौ, ई तऽ हम फैसला करबे नहि उचित करबै, भेलै। मारबे नहि करबै तऽ हम केना थूक चटबै? ई फैसला ठीक भेल? चल तऽ मर्द? दोसर कोनो फैसला करै छी, कोनो उ छोड़ि नहीं दे। तू कही आब कोन फैसला तू यहाँ एकरा कही। शपथ खिया ह, कान पकड़ के उठ बैठ करा हो जाए। हे। से एहन काम नहि करतै। आ भैया। अतऽ लऽ चल एकरा शपथ खिया। आइ चल तऽ ई फैसला तऽ नहिए भेलै, लेकिन चल तू क्रिया खो आइ दिन से जे हम एना नहि करबै। हँ, शपथ खिया ह। शपथ खिएबै आइ हम। खिया ह। हम कहै छी अहाँ बौके सब पता दिन से नहि मारबै। हमरा बहू के शपथ है, या कि तू अपना बहू के शपथ खेबे? अच्छा, वएह वएह, हम अपना बौ क्रिया कहै छी आइ दिन से नहि मारपीट करबै। हैया लिअ। तऽ नीक जकाँ कान पकड़ि के उठ हैया उठक बैठक। हाँ, 120 बेर, 120 बेर कह। या। तब आदत छूटत। 105, पा के रहे 10, 2 रुपया 20 भऽ अच्छा, भऽ गेलै। गेलै, एक बेसिए भऽ गेलै। चल, आइ दिन से एहन काम नहि कर। नहि करबै कि नहि एहन काम? नहि। अच्छा भैया, आब तू सब चलि जा। आब शपथ खा लेलकै जे नहि करतै। आ लेकिन ले आब जे करतौ तऽ इएह लगे टांग तोड़ि दिया जे कतौ से करतै। कयल नहि हेतै। हाँ, निकलते नहीं बाहर।